राजनीतिक अवरोध सबठाम समस्या करै छै। ओ तऽ ई तऽ चूँकि एकटा पक्ष छै या दूटा पक्ष छै, तीनटा पक्ष छै, सबके फीलिंग भऽ रहल छै जे जनकपुरके जे पुरान परम्परा सब छै तकरा पुनः जोड़ल जाय, लेकिन ओतहि राजनीतिक समस्या सब आबि सकै छै, तऽ ओहिके लेल तैयारी सेहो भऽ रहल छै कि ठीक छै, जखन एतै तखन देखल जेतै? जी नहि, हमसब एहि बीचमे जहियासँ अपनेके कुछ छात्रवृत्तिके लागी जनकपुरमे एगो आंदोलन भेलै, लेकिन ई ओहिमे इहो एगो चीज जोड़ऽ चाहब अपनेके जे आंदोलन कतहु ने कतहु जनकपुरके लेल बहुत पॉजिटिव साबित भेलैए, जे एक दोसर संस्थाके प्रति जे मनमुटाव सब छलैए, आंदोलनके लऽ कऽ सभेके बीचके मनमुटाव सब बुझल 90% मनमुटाव हटि गेल छै। जतऽ 10% रहि गेल छै, हमसब ओहूके हटाबऽमे लागल छी। रहि गेलै जब एहि बीचमे जे हमसब बैठलियै तऽ राजनीतिक परिवेशके भी एहिमे डिस्टर्बेंस भऽ सकै छै, ताहिके मध्य नजर रखैत हमसब जेना आब कुछ दिनके बादमे विभिन्न पार्टीके व्यक्ति सबके, नेता सबके बजा कऽ, जे शिक्षासँ जुड़ल है, जे राजनीतिक कर्मी जुड़ल है, जे ई डॉक्टर पेशासँ जुड़ल है, कोइ वकील होइथिन, कोइ समाजसेवी होइथिन, ओहनो व्यक्ति सबके राखि कऽ जे हमरा सबमे की कमी कमजोरी छै आ हमसब ई पक्ष लऽ कऽ जब अगाड़ी बढ़ली यऽ तऽ अपने सब एहिमे हमरा सबके सपोर्ट कयल जाय, ई चीजके भी हमसब बात लऽ कऽ अगाड़ी बढ़ब। तऽ ताहि लागि हमरा ई बुझाइए जे कोनो राजनीतिक दल आखिर शिक्षेसँ लऽ कऽ अगाड़ी बढ़ल रहै छै, तऽ हमरा नहि बुझाइए जे कोनो बाधा अड़चन एतै राजनीति।